बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क क देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एसाया के पोथी के 56 अध्याय आ 57 अध्याय के अध्ययन करब, किएक तऽ हमरा लोकनि पछिला दिन सिखलहुँ हेँ कि प्रभु परमेश्वर कोना कऽ अपन लोकक सम्हारैके इच्छा राखैत छथि, मुदा मनुखे एहन छथि कि हुनका लगमे आबैके इच्छा नहि राखैत छथिन। तहन आजुक दिन हमरा सब 56 अध्याय 53 अध्यायमे जे किछु बचल छल, जे बड अद्भुत अध्याय छल, तकरा प्रतिरूपमे हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। अर्थात ई अध्याय उद्धारके, प्रभु यीशु मसीहक उद्धारके विषयमे कहैत अछि, किएक तऽ हुनक एकलौता पुत अपन प्राण सूली पर चढ़ि कऽ हमरा सभक लेल दैत छथिन। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ कि ईसाया अपन भविष्यवाणीमे एहि बातक बाजि रहल छथि कि हुनक पुत अर्थात पिता परमेश्वरक एकलौता पुत सूली पर चढ़ि कऽ हमरा सभक लेल जान देने छलाह। एहिठाम लिखल गेल छै कि देबाक लेल तैयार छल, देबाक लेल ओ आबि रहल छलाह। अब एसाया इसराइली लोकक दिन प्रतिदिनक जिंदगी में इजोत आने के कोशिश कऽ रहल छथि। ओ बाजि रहल छथिन कि अहाँ सब प्रभु के इजोत में आबि जाउ, किएक तऽ अहाँ सब प्रभु के इजोत में सृजित कयल गेल छलहुँ हेँ। एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि अहाँ सबके प्रभु परमेश्वर चुनि कऽ अपन प्रजा बनौने रहथि। अहाँ सब किया एम्हर ओम्हर भऽ रहल छी? मनुख जातिसँ परमेश्वरके अथाह प्रेम छनि। ओ मनुख कतौके किएक नहि रहैक, सम्पूर्ण धरतीमे जतेक मनुख जाति छथि हुनकासँ प्रभुके अथाह प्रेम छनि। यीशुके महान प्रेम छनि। यीशु अपन हृदयसँ मनुख जातिसँ नेह राखैत छथि। एहि बातक सेहो हमरा लोकनि एहिठाम 56 अध्यायमे देखैत छी। श्रोता मित्र, हमरा लोकनि देख रहल छी कि प्रभु कोना कऽ मनुख जातिसँ नेह राखैत छथि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 3 पद एहि बातक कहैत अछि, आ जे केओ हुनका ऊपर आशा राखैत छथि, ध्यान दियौक, आ जे केओ हुनका ऊपर आशा राखैत छथि ओ अपना आपके ओहने पवित्र करैत छथि जेना ओ पवित्र छथि। हमरा लोकनि एहि बातक देखैत छी कि प्रभु पवित्र छथि, तैं हमरो सब गोटेके पवित्र बनेबाके आवश्यकता अछि। आब एसाया प्रभुक राजाक युगमे देखैत छथि, अर्थात प्रभुक राजाक युगानुयुग एहिठाम एहि धरती पर होइत देख रहल छथिन। कालांतरमे ओ 1000 बरखक लेल जे एहि धरतीक ऊपर राज करताह, अपन लोकक संगे बैठ कऽ दोसराके न्याय करतथि, ओहि बातक दिस इशारा कयल गेल छैक। किएक तऽ मूसाक व्यवस्था मनुखके उद्धार नहि दऽ सकैत अछि, किएक तऽ ओहि व्यवस्थामे प्रभुके आबयके विषयमे बताओल गेल छलैक, मुदा ओहि व्यवस्थामे उद्धार नहि छल। कालान्तरमे व्यवस्थाक स्थिति कमजोर नहि होइत अछि। कालान्तरमे व्यवस्थाक अहाँ अनेरे नहि बुझियौक, किएक तऽ व्यवस्था अयलै तहने उद्धार एहि संसारमे आबि गेलैक। किएक तऽ व्यवस्था उद्धारके हकार मात्र छल। तेँ अहाँ बाजि सकलहुँ हेँ उद्धार पठा कऽ प्रभु यीशु मसीह जेना एहि बातक सिद्ध कयलथि कि मनुखके उद्धारक आवश्यकता छनि, ओही तरह ओ व्यवस्थाके पठा कऽ मनुख जातिके व्यवस्थित कयलथि। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु अपन दुनू योजनामे 100% सफल भेलाह। केओ प्रभुके असफल नहि कऽ सकैत छथि। मत्तीक रचल सुसमाचार 5 अध्याय तकर 22 पदमे एहि बातक बाजल गेल छैक। मुदा हम अहाँ से बाजैत छी जे ओ केओ अपन भाय पर क्रोध करताह ओ कचहरी में दंडक योग ठहरताह, आ जे केओ अपन भायके निकम्मा कहता ओ महासभामे दण्डक जोग ठहरताह। आ जँ केओ बाजैके हे मूर्ख, ओहि तरहक आइसके दण्ड योग करताह, अर्थात ओ सब दण्डक योग ठहरतथि। एहि बातक हमरा लोकनि मत्तीक रचल सुसमाचार 5 अध्याय के 22 पद में देखै छी। अर्थात प्रथम स्वयं के पवित्र करू आ तकरा बाद स्वयं के पवित्र कऽ कऽ प्रभुक सन्मुख में जाउ आ तहन अपन लोकक पवित्र होयबाके आज्ञा दियौक, हुनका सलाह दियौक। किएक तऽ अहाँ आज्ञा नहि दऽ सकलहुँ हेँ, अहाँ सलाह दऽ सकैत छी। हमरा लोकनि एहि बातक पवित्र पोथीसँ देखैत छी, ओतऽ आज्ञा देबल गेल छैक। प्रभुक ग्रहण करऽ जोग स्वयं के बुझियौक। भविष्यक महान राजाक योजना, अर्थात प्रभु परमेश्वर आबि कऽ एहिठाम एहि धरती पर महान राज करबाक लेल आबि रहल छथि। तैँ हमरा लोकनि बाजि सकलहुँ हँ कि हमरा सब केओ ओहि महान राजमे राज करब, ओहि महान राजक योजनामे हमरा सब सम्मिलित होइब। जँ अहाँक लग आत्मिक आँखि अछि तऽ अहाँ एहि बातक देख सकैत छी। श्रीमान संत पौलुस एहि बातक अपन आत्मिक आँखिसँ देखने छलाह, जहन ओ ओतऽ जेहलमे बन्द भऽ कऽ, रोमी जेलमे बन्द भऽ कऽ एहि बातक कहैत छथि कि हम जानैत छी कि हमर उद्धारकर्ता हमरा एक दिन आनन्दित कऽ देताह, हम प्रभुमे आनन्दित छी। तैँ ओ बेर बेर ओतऽ बाजि रहल छथिन फिलिपियो कलीसियाके कि हम अहाँके कहैत छी जे फेर आनन्दित भऽ जाउ, पुनः आनन्दित भऽ जाउ। एकर अर्थ इएह भेलै कि ओहू अवस्थामे रहि कऽ मनुख आनन्दित भऽ सकैत छथि। एहि बातक अनुभव हुनका भेल रहनि, किएक तऽ प्रभु न्याय करबाक लेल आबि रहल छथिन। शीघ्रतामे स्थापनाक कथाक बातक एहिठाम बताओल गेल अछि। एकटा मध्यांतरके हमरा लोकनि एहिठाम देखैत छी, किएक तऽ प्रभुक आगमन, प्रभु यीशु मसीहक आगमन प्रतीक्षित अछि। प्रभु यीशु मसीह अबैया छथिन, ई निकट योजनामे हुनक सम्मिलित छनि, अर्थात परमेश्वरक ई निकट योजनामे सम्मिलित छनि कि प्रभु यीशु मसीहके दोसर बेर एहि संसारमे आबैके छनि। रोमियोक पोथी 11 अध्याय तकर 36 पद एहि बातक कहैत अछि आ तकर 26 पद सेहो एहि बातक बाजैत अछि। आर एहि रीतिसँ हमर इसराइल उद्धार पायत, जेना कि लिखल अछि, जे छोड़ाबऽवला सिय्योनमे औताह और हम किएक याकूबसँ दूर करताह। अर्थात जँ अहाँ याकूबक संगे रहब, अर्थात जँ अहाँ परमेश्वरक पुतक संगे रहब तऽ उद्धार अहाँके भऽ जायत, एहिमे सन्देह नहि थिक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एसाया महान भविष्यवाणी कऽ कऽ मनुख जातिके एहि बातक बता रहल छथि कि अहाँके परमेश्वरक पुतक जकाँ एहिठाम जिनगी बितेबाक अछि। एसायाक पोथी तकर 56 अध्याय 2 पद एहि बातक कहैत अछि। कतेक धन्य छथि ओ मनुख जे एहि तरह करैत छथि, आओर ओहि आदमीके जे एहि पर स्थिर रहैत छथि, जे विश्रामक दिनक पवित्र मानैत छथि आओर अपवित्र करबासँ बचल रहैत छथि, आओर हम अपन हाथक सब प्रकारक हानि करबासँ बचा कऽ राखैत छथि। आ ओ ई बातक कऽ रहल छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ पवित्र रहबाके प्रयास कऽ रहल छथि ओ प्रभुक नजरिमे धन्य छथि। अहाँ एकटा बातक एहिठाम देखियौक, आ जे केओ शब्दक दिनक बड्ड नीक आ नीक मानैत छथि ओ अपन कथाक बताबैत छथि, अर्थात अपन प्रभुक विषयमे एहि बातक गवाही दैत छथि कि हम प्रभुक मानैत छी। शब्दक दिनक विषयमे ओहि बातक एहिठाम बताओल गेल अछि। हमरा लोकनि एहि प्रतिपक्षमे किछु बातक बाजि सकैत छी, मुदा ओ बात उचित नहि हैत। एहिठाम कुलुसियोक पोथी 2 अध्याय तकर 16 पद एहि कथाके कहैत अछि बा बड़ नीक रीतिसँ बखान करैत अछि, किएक तऽ हुनकेमे समस्त वस्तुक सृष्टि भेलनि, स्वर्गक हुएक अथवा धरती परक हुएक, देखल वा अनदेखल। एहिठाम सिंहासनक की प्रभुताक, की प्रधानताक, की अधिकार, समस्त वस्तु हुनके द्वारा आ हुनके लेल सृजन कयल गेलैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हुनके द्वारा सब बातक सृष्टि कयल गेल छनि आ हुनके लेल कयल गेल छनि, अर्थात प्रभु यीशु मसीह के लेल। एहिठाम एहि बातक एहिठाम यशायाह भविष्यवाणी कऽ रहल छथि 56 अध्याय में, जे परदेशी यहोवासँ मिल गेल छथि ओ नहि कहियो जे प्रजा हमरा अपना प्रजासँ अलग नहि करताह, आर खोजासँ ई नहि कहेक जे हम तऽ सूखल गाछी थिकहुँ हेँ। एहि तरह ओहि कालमे अपन कथाक बड नीक धर्मी होयबाक विषयमे कहल गेल छैक जे गैर यहूदीक दिस इशारा कऽ रहल अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि बहुत लोक एहि संसारमे छथि जे प्रभुके अपन उद्धारकर्ताके रूपमे स्वीकार करतथि, तकरा विषयमे एहिठाम भविष्यवाणी सेहो कयल गेल छैक। किएक तऽ जे हमरा लोकनि देखैत छी एहिठाम ओहि सन्दर्भके ईसाया अपन पोथी 56 अध्याय 4 आ 5 पदमे बाजैत छथि, तकरा अहाँ पढ़ि कऽ एहिठाम सन्दर्भित कऽ सकलहुँ हेँ। लाचार लोकक, दबल कुचलल लोकक परमेश्वर हकार दऽ रहल छथि, जे ओ बता रहल छथि कि यौ हमर लोक, अहाँ किएक नचार भऽ गेल छी? अहाँके लेल हमरा एहिठाम विचार अछि, अहाँ हमरा लग चलि आउ। किएक तऽ सन्दर्भित तथ्य ओहि युगक दिस लऽ जाइत अछि जे सहस्राब्दीमे आबि कऽ प्रभु यीशु मसीहके सङ्गे महानताके साथ वास्तविक स्थितिमे राज करतथि। यह प्रांगण अछि जतऽ प्रभु यीशु मसीह ठाढ़ भऽ कऽ सब गोटेक निर्णय करतथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम ईसायाक पोथी 56 अध्याय 6 पदमे देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ सन्दर्भित करियौक आ तकरा सत्यापित कऽ दियौक। नव लोकक, अनजान लोकक नव हृदय देवल जायत, जाहिसँ ओ यहोवाक दिनमे हुनकासँ प्रेम करिक। अर्थात जहिया प्रभु एहि संसारमे औताह, हुनका संगे लोक प्रेम करिक। हुनक काम अपन पवित्र पहाड़ पर भऽ जेतैक, अर्थात सियोन पर। हमरा लोकनि जनैत छी कि पिता परमेश्वर मूसाके ओते अपन 10 आज्ञा देने छलाह, अर्थात हुनक व्यवस्था कोनो अनेरेक नहि रहैक, हुनक योजना कोनो कार्यक्रममे नहि रहैक, से बात नहि, मुदा हुनक योजना क्रमबद्ध, सत्यापित आ सक्षम आ सशक्त आ खूब गूढ़तासँ परिपूर्ण रहैक। आ जहन ओ मन्दिरक दोसर दिस गेलाह तऽ परमेश्वरके सामर्थ्यके ओतऽ देखैत छै दूरेसँ। अर्थात प्रार्थनाक कालमे समस्त बातक छोड़ि कऽ प्रार्थना करबाक अछि, इशारा एहि दिस अछि। अर्थात जे प्रजाति यहोवासँ प्रार्थना करैत छथि, जे प्रजाति परमेश्वरसँ आराधना करैत छथि, जे प्रजाति अपन अपन मण्डलीमे प्रभुके अपन हृदयसँ शोर पाड़ि कऽ अपन हृदयमे हकार दऽ रहल छथि, हुनका लेल प्रभुके द्वार खुजल छनि। अर्थात प्रभु हुनका लगमे अयबाक लेल तैयार छथि। ईसायाक पोथी 56 अध्याय तकर 8 पद एहि बातक कहैत अछि, किएक तऽ जे केओ प्रभुमे छथि ओ एहि बातक बुझि सकैत छथि। आओर एहिठाम समस्त मनुख जाति अपन महिमाक अवधारणा कऽ कऽ नहि, मुदा प्रभुक महिमाक अवधारणा कऽ कऽ वास्तविक रूपे प्रभुसँ सामर्थ्य पाबि सकैत छथिन। एहि बातक दिस एहिठाम भविष्यवाणी कयल गेल छैक। ईसायाक पोथी 56 अध्याय तकर 9 पद एहि बातक कहैत छैक, हमर कथा अपन महिमाक बगान करैत अछि। अर्थात प्रभुक महिमाक बखान हुनक वचन कऽ रहल अछि। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक देखैत छी कि जे बात करबाक लेल प्रभु मना कऽ रहल छथि ओहि बातक हमरा सब गोटेके नहि करबाक चाही। ओ कहैत छथि, आउ हम दाक मधुके लऽ कऽ आउ आओर मदिरा पान कऽ कऽ मात्र भऽ जाउ, कहियाक तऽ एहि दिन आजुक जकाँ सुहावना हैत। एहिठाम प्रभु परमेश्वरक ओहि वचनक दिस हमरा लोकनि देखैत छी जे नजीकीमे प्रभुक लोक देखैत छथि। अर्थात ओ याचना कऽ रहल छथि कि लोक प्रभुक हकार मानि कऽ हुनका लगमे आबिक अनेरे संसारिक बातक दिस ओ नहि जाइक। तेँ ओ एहि पदमे बड्ड गम्भीरताक साथ ईसाया भविष्यवाणी कऽ रहल छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु अपन लोकक अगुवाई कऽ रहल छथि। कुकर्मी आर धर्मीक बीचक बाटक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। दोसर शब्दमे कुकर्मी आ धर्मीक बीचक बाट आ हुनक आस्था। आजुक युगमे दुष्ट लोक बड्ड आगाँ जा रहल छथि, एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। बहुत बेर मोन उचित भऽ जायत, बहुत बेर मोन अहाँके उखड़ि जायत, बहुत बेर अहाँके मोन कुंठित भऽ जायत कि लोक किएक एहि तरह आगाँ बढ़ल जा रहल छथि, मुदा ओ सब तऽ प्रभुके नहि मानै छथिन। एतबे नहि, ओ सब तऽ प्रभुके विरुद्ध प्रचार सेहो करैत छथिन। हम अहाँके लेल कहब कि अहाँ देखियौक पुराना नियमक पोथी व्यवस्था विवरण तकर 29 अध्याय के 29 पद में एहि बातक बतायल गेल अछि कि एहिठाम बहुत बात एहन अछि, बहुत ज्ञान एहन अछि जे प्रभु तकरा लुका कऽ राखने छथिन आ ओहि बातक पुछबाक अधिकार ओ मनुखके नहि देने छथि। ईसायाक पोथी तकर 57 अध्याय 1 पद एहि बातक एहि अभिव्यक्ति के ठाम बतौने छथि। धर्मी जनक जे एहिठाम छथि हुनका लेल बहुत किछु छनि। अहाँ शान्त रहू, अहाँ दुःख उठाउ, किएक तऽ अहाँ परमेश्वरक महिमामे बहुत किछु पायब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी एसाया ओहि शान्तिक दिस इशारा कऽ रहल छथि जे शान्तिके वस्तुतः मनुख जातिक आवश्यकता थिक। एसायाक पोथी तकर 57वां अध्याय आ तकर 2 पद एहि बातक कहैत अछि। ओ शान्तिके पहुँचाबैत छथि आ जे सोझ चाल चलैत छथि ओ अपन खाट पर विश्राम करैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ शान्ति आ विश्राम देबऽवला परमेश्वर थिकाह। हुनक उपस्थितिमे मनुख बहुत शान्तिमे रहतथि, ओ सब शान्ति प्राप्त करताह आओर अपन महिमाक बाटक दऽ कऽ ओ अपन लोकक लऽ जेथिन। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 57 अध्याय के 3 पद में देखैत छी। आ परमेश्वर दुष्ट लोकक संगे गप कऽ रहल छथि, हुनका बुझा रहल छथि आ हुनका एहि बातक साबित कऽ रहल छथि कि अहाँ सभक दिन बड़ खराब भऽ जायत जँ अहाँ अपन प्रभु के महिमा के नहि चिन्हबैक, जँ अहाँ अपन सृष्टिकर्ता के दिस नजर नहि लऽ जायब, जँ अहाँ हुनक बातक नहि मानब। ईसायाक पोथी तकर 57 अध्याय तकर 4 पद एहि बातक कहैत अछि, अहाँ केकरा ऊपर हँसी करैत छी? अहाँ केकरा ऊपर मुँह खोलि कऽ जीभ निकालैत छी? की अहाँ पाखंडी और झूठाक वंशज नहि थिकहुँ हेँ? एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ आंतरिक रूपेँ धर्मी नहि छथि, जे केओ आंतरिक रूपेँ परमेश्वरक व्यवस्थाके नहि मानैत छथि, जे केओ आंतरिक रूपेँ प्रभुसँ प्रेम नहि राखैत छथि, हुनका हृदयमे एहि तरहक कोनो गप नहि भऽ सकै छै। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि आजुक दिनमे चारू कातसँ जे सर्वकालिक बात थिक ओ इएह थिक कि मनुख प्रभुके बिनु किछु नहि कऽ सकैत छथि। प्रभु यीशु मसीह स्वयं एहि बातक अपन मुखसँ बाजने छथि। यौना रचित सुसमाचारमे ओ कहैत छथिन कि हमरा बिनु अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ धर्मीक लेल सुरक्षा चक्र प्रभुक सबठाम रहैत छनि। किएक तऽ जे महान और उत्तम और सदैव स्थिर रहैत और जिनक नाम पवित्र अछि, ओ एना कहैत छथि, हम ऊँचा पर पवित्र स्थान में निवास करैत छी और हुनका संगे सेहो रहैत छी जे देखैत छी और नरम छथि, जे नरम लोकक हृदय और खेदित लोकक हृदय के हर तरह स्थिर राखैत छथिन। एहि तरह हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे ओहि बातक देखैत छी कि जे केओ पवित्र छथि, जे केओ धर्मी छथि, हुनका लग परमेश्वरक सुरक्षा सदाकालक लेल रहैत छनि। अहाँ घबरायब नहि हमर श्रोता मित्र, प्रभुक सुरक्षा, प्रभुक महान प्रेम अहाँक लगमे अछि। जँ अहाँ प्रार्थना कऽ कऽ एहि बातक सीख रहल छी, एहि बातक सुनि रहल छी, तऽ बहुत किछु अपन जिंदगीमे नव नव आ नीक नीक देख सकलहुँ हेँ। प्रभु अपन लोकक अपन एहि बातमे बता रहल छथि कि ओ अहाँके मदद कऽ रहल छथि। प्रभु अहाँके मदद करबाक लेल तैयार छथिन। ओ अपन कथाके एहि तरह बता रहल छथिन जेना मनुख एहि रीतिसँ आगाँ जायके। ईसायाक पोथी तकर 57 अध्याय आ 16 पद एहि बातक कहैत छै कि हम तऽ सर्वदा मुकदमा नहि लड़ैत रहब आ नहि सर्वदा क्रोधित रहब, किएक तऽ आत्माक बनावल अछि और जिनगी हमर सन्मुखमे मूर्छित भऽ जाइत अछि। अर्थात प्रभुक सन्मुखमे जे अनर्थकारी शक्ति थिक ओ टिक नहि सकछ, ओ हुनका लगसँ अनेरे पड़ा कऽ चलि जेतैक। ओ सर्वकालिक परमेश्वर थिकाह। ओ कोनो 2-4 बरखक लेल नहि, 2-4 युगक लेल नहि, मुदा सदा कालक लेल ओ परमेश्वर थिकाह। एहि बातक भविष्यवाणी एहिठाम एसाया कऽ रहल छथि। एसायाक पोथी 57 अध्याय तकर 17 पद एहि बातक गुणानुवाद कऽ रहल अछि। अर्थात जे केओ लोभक कारणे पाप करैत छथि, प्रभु हुनकासँ क्रोधित भऽ जेथिन। अहाँ लोभमे पड़ि कऽ कोनो पाप नहि करब, नहि तऽ प्रभुक क्रोधक सन्मुखमे अहाँके आबऽ पड़त। प्रभुके महिमाक सन्मुखमे नहि, मुदा हुनक क्रोधक सन्मुखमे। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथिन कि ओ लोक बड अभागा अछि जे केओ प्रभुके क्रोधित कऽ कऽ हुनका सन्मुखमे आबैत अछि। एहि तरहक आचार, एहि तरहक विचार, एहि तरहक कोनो भाव अहाँक लगमे नहि रहैक तऽ बड नीक होइक। प्रभु ओहि बातक, ओहि महिमाक बता रहल छथि आ क्रोध करबामे एहि बातक सुनि कऽ ओ आगाँ लऽ जा रहल छथि, मुदा ओ अपन मन भावन बातसँ बड नीक रीतिसँ एहि बातक एहिठाम बजलाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी यशायाक पोथी तकर 57 अध्याय आ तकर 17 पदमे। यह बात अहाँक वा हमरा बुझबाक अछि, यह बात अहाँक वा हमरा समझबाक अछि, किएक तऽ प्रभु ओहि बातक लेल बड्ड निष्ठावान छथिन, किएक तऽ ओ अहाँक महिमाके देखैत छथि। मुदा दुष्ट तऽ कोनो रीतिसँ आगाँ नहि जा सकैत छथि। अहाँ एहि बातक खूब एकटा गठरी बान्हि कऽ राखि लिअ, गेठी बान्हि लिअ कि दुष्ट कहियो अहाँके लथाड़ि कऽ आगाँ नहि लए जा सकैत छथि। भऽ सकैछ किंचित आगाँ चलि जायत, मुदा जे केओ प्रभुक लोक छथि हुनका लथाड़ि कऽ ओ आगाँ नहि जायत। एहि बातक ऊपर अहाँ विश्वास करियौक। यशायाक पोथी तकर 57 अध्याय तकर 20 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम प्रभुक वचन ओहि बातक कहैत अछि जे घातक अछि। ओ ई थिक कि जँ अहाँ प्रभुक साथ नहि रहब, जँ अहाँ पवित्र नहि बनल रहब, जँ अहाँ पवित्रताक साथ प्रभुक सन्मुखमे ठाढ़ नहि होयब, जँ अहाँ दुष्ट लोकक संगतिमे रहब आ हुनक विषय वस्तुक ऊपर विचार करैत रहब, तहन अहाँक जिनगीमे नीक काज नहि हैत। भने अहाँ दुनियाक दृष्टिकोणसँ, सांसारिक दृष्टिकोणसँ आगाँ जा सकलहुँ हेँ, मुदा प्रभुक नजरिसँ अहाँ खसि जायब आर कालान्तरमे अहाँक जिनगी एहिठाम बड खराब भऽ जायत। तकरा बाद जहन अहाँ एहिठामसँ विदा होयब, ओहूठामक जिनगी अर्थात ओतोके जिनगी अहाँ खराब भऽ जायत। तहन ओतुक्का जिनगी खराब करलासँ की फायदा? एहिठाम जतऽ अहाँ छी, एहिठाम अहाँ स्वयंके सम्हारि कऽ राखू आ प्रभुक महिमामे स्वयंके लऽ चलू। एहि तरह पवित्रताक साथ प्रभु अपन वचनके सिखा रहल छथि जे हमरा लोकनि सीख रहल छी। अब हमरा आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। जेना अहाँ हमरा सबके एहिठाम पाती लिखैत रहैत छी, हमरा सब एहिठाम पाती लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। प्रभु यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।